एहिमे तऽ तेहन हल फत बिया जे देखो, एकटा पानि चीर दै छी। अखनी तलिक जल खइयो टा कोई लागी आयल था मैं हमारी मैच छै कि सतमे छी थाहे ने भेटै छै। ले त अब के तमाइत रहता बुढ़िया के काम ने कोनो भेटल त कहला। अरे ई की करै छियै खेत में? देखै छी नी खेत जोतल छै, एहिमे मूंग बुनल छै, देखै छी मूंग जनमि गेलै। भैया जनमि गेल छै, गाछी छोटा अरे बना खेत गेल में छै। की छौ रे दिमाग कतऽ छौ रामलाल तोहर? हे, हम बजलियै घास छियै। कहैत रही ने अहाँके माँ, छोटका बौआ के बियाह कए दियौ तऽ भनसा करती उ और खेत में एतियै ने दुनू गोटा तऽ एना नहि ने हेतियै। देखी तऽ कते मूंग जनमि गेल तू छै। चिन्है छी मूंग के गाछी? चिन्ह चिन्है छी। एना देखी देखी, दू दू पत्ता के जनमल छै मूंग। चिन्है छी तब देखा देतियै हम ने। कहियै अरवा घास छी। बिरार वाला कोला से उ ने छै बिया गिरबै वाला। हाँ। कहियो रहते काम घर में तब ने ई करते किछो काम। चल कोदारि ले, चल ले उ कोदारि। चले कामो करे। ले कोदारि ले, पकड़ ले कोदारि। करबे करते हम काम। चल देखा दो बिरार कतऽ छै। चल, एहिमे मूंग बुनना छै तकरे काम होइ छै। चल ने ओहि कोला मारे, एहिमे मूंग बुनना छै, ओहिमे मूंग बुनना छै। ई रहै बिरार वाला कोला, तोरा कहने रहियौ ने एहि कोला के तैयारी करिहे। एते घास के हमरे देता माल। तऽ बरद कथी लए बेचली? दुआरि पर केहन बरद रहै, कथी लए बेचली? तऽ कहैत रहे पैसा कौड़ी नहि छै, बरद बेच दियौ, बेच दियौ। अखनी बेगरता पर आब कहाँ से बरद? अबे ट्रैक्टर आनि कऽ जो देबही कि हम एक ट्रैक्टर ट्रैक्टर टका लेतै ने। टका कतऽ से एतै टका? एकरा छीला पड़तै सबटा घास के, तब तामा पड़तै। छीलू। छील तऽ आ एहिमे बिरार खसेबै, धान बिया एहिमे गिरतै। ना गे। छिपा खा जाइए तम तै खेती के बटिया लगा दे, बुझली? अरे कोलीबा रे, बटिया लगा बड़ी दे। नीक बात सिखबैया। हमरा बटिया चल वाला 10 मन उपजेतै, 5 मन बटिया वाला ले, 5 मन से गुजर जेतौ। हमरा चल कुल्हा के अथी दोकान खोलि दिअ। चूल्हा के दुकान? हाँ। चूल्ही के? हाँ। एकरा छठिया के कोदारि लेना छठिया के। एकरा माटि छीला पड़तै सबटा मूंग घास। वाला खेत जोतल रहे, आलूक माटि बिलाइ पड़ल, तोरा गेल है तामिल। अपना एते एहिमे काम बिया काज खसेबै, धान के बिया। अपना एते काम काज से देखबे न करै छै, जाइ छै चूल्ही के दुकान खोले ला। ओहिमे भीड़ नहि पड़तै, खेत में बड़ भीड़ पड़ै छै। छिलबी ना? अहाँ छी तऽ अहाँ छिलबै कि नहि रहबै जहिया तहिया हम छिल के देखा देब। और ले, हम 1 मिनट के लागी नहीं छी, छिली दे। 1 मिनट के लागी नहि छी। एना के छिली। छिलू, हमरा नहि अछि। एना के छिली ना रे, एना के छिली ना, सटा एना के, एना के ताम ना, एना के देखी। भगवान एकरा कोदारि लेके जिया कोना के। बाजै छै खेल करो ने छै, अहाँ करबो ने करै छै ककरो। एकरा छील के फेंक एना के, जाबा बिया खसबै के एतै ने तरक छै एखन 10-15 दिन, ताबे तू टाइम लेबही सबटा करे तऽ तऽ तामू। तऽ पकड़ कढ़ी बा कतऽ। हमरा रोटी नहि नीक लागै छै, भात खेबै। भात वही ना होइ छै। हँ, टांग मे नहि लगौ। नीक से आ तामू तऽ नहि। केहन चिकन टांग मे लगौ कोदार धरगर छै, परिवा छै। कोइ करे तऽ नहि नहि छली तऽ कोढ़िया बनतै ने। लागे खेत के बटिया लगा दे। देखी केहन बात करै छै ई। एक का बटिया लगा देबा, तोरा कोसिया लगा देबो, हेतै ने ठीक? हमरा नहीं दो छिलल, कोणे पे भीड़ पड़ै छै। कोढ़े पर भीड़ पड़ै छै, खाइत कला पेट में भीड़ नहि पड़ै छै। एते कोर कहिया से अहाँ भए गेल छी? देखै छी। के के पथी करत के तामतै? आब छोड़ दियौ, नहि तामू। हमरा पता एहि नहीं। खेत के तैयारी नहि करबी तऽ बिया कथी में गिरतै? दुईटा जन के लाबे पैसा नहि लेतै जन? पैसा कतऽ से एतै? फोकटे में एतै पैसा। जे जान के देबै, जे जान के पैसा देबै से अपने कर ने, अपने पैसा बचि जेतै। तो जान साथी पैसा ला ना हमरा। सुनू ने अहाँ, ई अथी टाइम लिअ, बुझलियै? आइ अहाँके हम शॉर्ट फुल पैंट कीन देब, तामू। ले जो, तोरा लग जो, हम टाइम लेबे, जो। हेतै, चलू। जो। शॉर्ट फुल ले कीन। सुनू ने। घरका घड़ी कीन देबै। आ ले शॉर्ट जो। फुल पैंट कीन देबै आइयो ने, चलू ने। जो। छिपा के छिपा खाइ छै ओहि तोरा ले। के जो टाइम लेबे आधा जो। छिपा छिपा भात खाइ छै। देखिए तऽ टांग में कोदार बाबू गो। लगौ। अथी दादा आनि लेलको 2 किलो मांस। मांस? हाँ, प्याज नहीं छौ घर में। गोपा मांस लाबको दादा। एकटा टका घर में दादा 2 किलो मांस ले आयल। अब दादा के कहलको मांस आने ले? ए खाए के मन रहे हमरे तब कहने थे बुढ़ा की तब बुढ़ा बुढ़ा खाए लाग के मन छलो रे? हाँ। मुंह केहन लगै छौ? हाँ। जो आबै छै जो दरबार मारले जो कहीं आबै छै दादा प्याज लेने। ले बुझलिया लगी हे बुढ़बा मौस लाबल के जल्दी करू न चलू न पका दै छी खाम भरि थरिया। अभी तम्बो न करते तेहन बात न छोड़ा आब के कहि देलकै हे बात की आब केना करै छै वो चलू भागे न जल्दी। बाप रे जी में तो हर सीना पानि छलै। सच छै? सच। बाबू मौस लाबल के हमरो खाइ के बड़ी मन बाप रे लगै। चलू जखनी न। छोड़ा एलै मोस के ना करके एकर मन जे होइ छौ जे कखनी आब जा जीवा चाटी अरे लगे एकर मन दुधालू मन छौ। हां मुसालू मन। सच्चे चलू न। आब कहै छै छिलैयो छोड़ि दे। पैसा ए, छै। सुनू आ, मौस तऽ लाबि देलकै बुढ़बा आ प्याज नहि रे घर मे ये आब छोड़ा नहि कहलकै हेतै। पियाज ए। कहलको ना ना आबै लए। तोरा आर का टेंशन नहीं ले बुझली। हां बुढ़िया पैसा मांगू न तऽ। धर्मलाल काका के पियाज पैसा मांगू हमरा कुछ है कोनो टका जे देबै हमे। लगे तोरा आर का जो हम प्याज लेने आबै छु चल। हे नमहरका नमहरका ढका सब ले। प्याज लेना छै ककरा लग से प्याज लाबै पैसा या हम ना आनबै ना। पैसा कहाँ है खुटरी में कोटा पैसा छै जुरन तू प्याज लगने बताना। अहाँ के पैसा देखने नहीं रहिए कोटे का तऽ आइ कखनी कर प्याज के पैसा चलि अरे रे। जे कोई न चल करे ना से लते कमाल। उधार पुधार कोनो से करे से चल। राम ला। उधार लेबै या उधार नहीं तऽ आ सुधार हेतै चल ना। उधारे ले सुधार हेतै चल। कथी सुधार हेतै कहै छियै? माछ सुधार हेतै माछ। तऽ माछ भात बुझले खेबे करना प्याज कतऽ से लाबै प्याज के हम पैसा आनबै कहाँ चलू ना ना तऽ माछ के काटाबी। कतऽ से पैसा लाबै से कहू तऽ कपर जरूर हमरा कहू तऽ पैसा कतऽ से लाबै अहाँ? रो रामलाल ककरो चोरा अभियान है लोग मारतौ रे सो कहि दै छौ। नाक हमर नहि कटा देब कहि देलियै अहाँके। ककरो से उधार ये ले लिये। सुरूप नखिया छै नाक कटा देबो। सुरूप नखिया नहि छै बाबा लेकिन अहाँ दोसर के चोरी करबै तऽ हमर नाक नहि नहि कटतै। करबै नहि करबै जो। कहतै की ककर बर छै कहतै फलामा के बर कनिया भैया करबै नहि चोरी खेबै माछ के झोरी। हाँ भैया हमर फूलमतिया। हाँ अरे ना ना आबै छी अहाँ ला की प्याज के बतिया। चलू घर से। सच रे? हाँ, चल। ये नहीं आब अखनी जल्दी। जल्दी लेकिन पता से लाब तऽ खाओ नहि लगै से छै। कहि दै छौ। चल। हमरा दुआर पर कोई कहै लए नहि आब। बढ़िया से बनैया चल। हम धोए धका के राखै छी प्याज जल्दी ले नहीं आ। जल्दी लए के आबै चल। हाँ की सोचना रहियै की उ छोड़ा समाद लए के छै। अगे अपना मन से किछो नहि छै भगवान के मन से छै। चल चल। की करतै ई नहि करतै। प्याज प्याज कोन कमी छै बाद में जे कोई न करे जे कमाल आय करते प्याज पर रामला। छै प्याज प्याज के के पूछे छै जते बाद में प्याज छै सब रामलाल के छै। आँख बंद डिबा गोल प्याज के ढेला हेतै पूरा गोल मोल। नींद लगैया मन हमर लगैया। प्याज धर्मा का काम बढ़िया बड़का एकरा में छोटका छै किरिया छै किरिया से काम नहीं है। माछ तो धोए धा के रखना है कनिया माछ पिजबै देते कखनी एते प्याज ला। प्याज किरिया छै प्याज वाली कोनो छबक ला जे उजाना छै से तऽ बड़ी कठिन छै लेकिन पहिने पहिने रामलाल पुनः करतू। ई खेत के टटका टटकी चीज बढ़िया है तऽ मरहाना चलि गेल सब किरिया सब पैर लगै छै। हाँ एहिमे बढ़िया छै। भगवान तो ही देखियो। कोई न करे छै कमाल चोरियो में करे छै रामलाल। वाह बाप रे जेना लगै छै अथी रे प्याज लाले लाल प्याज। दाबी लोगा खेत में तू बैठ जो दोसर बेर रामलाल के खेत में तोरा नमहर नमहर ढेला हुआ पर। हाँ केओ करै छौ। 1 किलो मांस में काफी छै। चल, कनिया कहै छै पैसा नहि छै। अरे पैसा नहि छै, जवान छै ने, शरीर छै ने। आ प्याजे वाला चलि आबै अखनी तऽ की बड़ बहुत तऽ की करतै? प्याज लए लेतै आओर हमर की करतै? अबे तोरे घर उखाड़ ना जात। सबसँ नमहरका, नमहरका तऽ कतौ नहि भेटै छै। मरचाइयो एकटा तोड़ि लै छियै। आओर छै तऽ बहुत किछु, मन तऽ लागल चाहै छै, लेकिन वाह, जे प्याज रोपना हेतै से अपना पुनः करना हेतै कि नहि हेतै। लेकिन रामलाल तोहर खेलको। अरे, खेतमे धान उपजै छै, पहिने चिड़ै चुनमुनी खाइ छै, तब गिरहत खाइ छै। सएह भेलै यौ। पहिने रामलाल खेतौ की, तब बादमे तोहर का।